एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के काल्हि से जारी बैसार आइ सेहो निष्कर्ष विहीन सम्पन्न। पत्रकार महासंघ धनुषा पुस 27 गते स्वर्गीय पत्रकार उमा सिंह के तेसर पुण्यतिथि मनाओत। विभिन्न खेल में जीत वाला खिलाड़ी सबके जनकपुर में आए ए माओवादी केलक सम्मान। जनकपुर में माघ 4 गते कुशवाहा विद्यार्थी समाज के वार्षिक उत्सव हैत। आ कांग्रेस एमाले शांति प्रक्रिया को ओझराहट में राखऽ चाहने अर्थ मंत्री के आरोप। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के काल्हिए से जारी बैसार में आइयो कोनो निष्कर्ष नहीं निकाल सकल अछि। मोर्चा के बैसार सरकार निर्माण के समय में माओवादी आ मोर्चा बीच के 4 सूत्रीय समझौता कार्यान्वयन के संभावना के विषय पर केंद्रित अछि। आजुक बैसार में मोर्चा के दोसर तह के संपूर्ण नेता सब 4 सूत्रीय सहमति अनुसार कार्यान्वयन प्रक्रिया आगू नहीं बढ़ रहल कहैत मधेशवादी दल के सरकार में रह के औचित्य नहीं रहि गेल बतौने अछि। बैसार में सहभागी करीब संपूर्ण नेता सबक राय वर्तमान परिस्थिति में 4 सूत्रीय समझौता के कार्यान्वयन के संभावना कम छै कहैत गठबंधनक सरकारक विषय में समीक्षा करबा लेल मांग समेत कयल गेल अछि। आजुक बैसार में सेना में मधेसी के सामूहिक प्रवेश, नागरिकता समावेशी ऐन, शांति मंत्रालय अंतर्गत गठित अनुगमन समिति, न्यायालय में देखल गेल विभेदी मानसिकता, मतदाता परिचय पत्र आ राष्ट्रीय परिचय पत्र के विषय में वक्ता सब मंत्री सब संगे आक्रोशित रूपेण प्रस्तुत भेल बुझबा में आयल अछि। आजुक बैसार में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष बिरखेश चंद्रलाल, मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक के उपाध्यक्ष दुई राजकिशोर यादव एवं आत्माराम शाह, तमलोपा के महामंत्री गोविंद चौधरी, पूर्व मंत्री सर्वदेव ओझा, सद्भावना पार्टी के महामंत्री मनीष सुमन, तमलोपा नेपाल के सचेतक गोविंद चौधरी तथा महिला तथा समाज कल्याण मंत्री दान बहादुर कुर्मी सहित के नेता सब सहभागी रहल छलथि। नेपाल पत्रकार महासंघ धनुषा स्वर्गीय पत्रकार उमा सिंह के तेसर पुण्यतिथि के अवसर में पुस 27 गते बृहत रूप में मनाबय के निर्णय केलक अछि। महासंघ धनुषा के अध्यक्ष रामाशीष यादव के अध्यक्षता में बैसल बैसार से स्वर्गीय पत्रकार सिंह के याद में 27 गते रक्तदान करऽ के निर्णय सेहो केलक अछि। त साँझ में मोमबत्ती जुलूस नगर भरि प्रदर्शन करे के निर्णय भेल महासंघ के कोषाध्यक्ष धैर्यकांत दत्त जानकारी देला अछि। महासंघ के बैसल बैसार में समाचार लिखला के कारण सीमांचल दैनिक के संपादक उपेंद्र भगत नागवंशी के आयल धमकी प्रति खेद समेत व्यक्त कयल गेल अछि। संपादक नगरपालिका संबंधी किछु दिन पहिने लिखने समाचार के लऽ कऽ विभिन्न 4टा मोबाइल से विभिन्न प्रकार के धमकी आयल लिखित जानकारी महासंघ में भगत जानकारी करौला के बाद महासंघ घटना प्रति खेद व्यक्त केलक अछि। तेना महासंघ सभ्य, शालीन आ पूर्वाग्रह रहित समाचार संप्रेषण करबा लेल सेहो आग्रह केलक अछि। नेपाल कुशवाहा विद्यार्थी समाज जनकपुर के 22वां वार्षिक उत्सव माघ 4 गते बृहत रूप में मनाबय के निर्णय कयल गेल अछि। कुशवाहा कुट्टी सांकेत नगर जनकपुर में आइ बैसल पदाधिकारी सबक बैसार से विद्यार्थी समाज के माघ 4 गते वार्षिक उत्सव मनाबय के निर्णय भेल समाजक सह सचिव शैलेन्द्र कुशवाहा जानकारी देने छथि। समाज अपन वार्षिक उत्सव मनाबय के क्रम में जनकपुर में अनाथ बाल आश्रम संस्था के स्थापना करैत अनाथ बाल बच्चा सबके संरक्षण करैत पालन पोषण कर रहल संत सत्यनारायण आलोक के दोसल्ला ओढ़ा के सम्मान करऽ के सेहो निर्णय भेल बताओल गेल अछि। एम्हर वार्षिक उत्सव मनाबय के लेल विभिन्न तैयारी समूह सेहो आजुक बैसार में गठन कयल गेल कुशवाहा विद्यार्थी समाज द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। सर्लाही के सासापुर शहर में कुशियार लगाओल गेल खेत में आगि लगला पर 2 लाख मूल्य बराबर के आगि क्षति भेल अछि। आइ दुपहर 2 बजे दिस कुशियार खेत में आगि लागल स्थानीयवासी सब जनौलक अछि। आगि से स्थानीय रामशरण शाह के 10 कट्ठा जमीन में लगाओल गेल कुशियार जरिकर नष्ट भेला से करीब 2 लाख मोल बराबर के क्षति भेल अछि। पड़ोसी अशोक चौधरी के कुशियार खेत में लगाओल गेल आगि अनियंत्रित होइत शाह के कुशियार खेत में पसरला के बाद आगि लगी भेल स्थानीयवासी सब जनौलक अछि। ए माओवादी जनकपुर नगर कमिटी आइ विभिन्न खेल विधा में उत्कृष्ट प्रदर्शन करैत कईने खिलाड़ी सबके सम्मान केलक अछि। ये माओवादी के जनकपुर नगर कमिटी के सहसंयोजक राघवेंद्र कुमार रत्न के अध्यक्षता तथा ये माओवादी धनुषा के इंचार्ज रोशन जनकपुर के प्रमुख अतिथि में संपन्न कार्यक्रम में भारत के मुंबई में कराटे प्रतियोगिता तथा अंडर 19 के 2020 क्रिकेट में चैंपियनशिप कप जीत सफल भेल धनुषा क्षेत्र नंबर 7 के महिला खिलाड़ी सबके सम्मान कयल गेल अछि। बीतल दिसंबर 29 आ 30 तारीख के दिन मुंबई में संपन्न भेल छठम एशियन स्पोर्ट जीतकाण्डो प्रतियोगिता में धनुषा के 6 खिलाड़ी सब स्वर्ण तथा एक गोटे रजत पदक जीत सफल भेला के कारणे उनका सबके सम्मान कयल गेल अछि। स्वर्ण जीत वाला समेत 35 किलो के तरफ से मोहम्मद सोहेल, 40 किलो के तरफ से अब्दुल कादीफ, 45 किलो के तरफ से अर्जुन यादव, 50 किलो के तरफ से सिकंदर यादव तथा 55 किलो के तरफ से राहुल देव शाह रहल अछि। तहिना खुला तरफ से लव अधिकारी स्वर्ण पदक जीतने छथि। तहिना 45 किलो के तरफ से धनुषा के साहिल नदाफ रजत के अपन कब्जा केने छलथि। तहिना अंडर 19 राष्ट्रीय महिला 2020 क्रिकेट चैंपियन बनल सफल जनकपुर क्षेत्र नंबर 7 टीम में धनुषा के तरफ से खेलने माया शाह आकृति मंडल के सेहो एहि के कार्यक्रम में सम्मान कयल गेल अछि। दुनू विधा के संपूर्ण खिलाड़ी सब के कार्यक्रम के प्रमुख अतिथि ए माओवादी धनुषा के इंचार्ज रोशन जनकपुरी आ राष्ट्रीय खेलकूद विकास परिषद धनुषा के मीन बहादुर जरगा मगर फूल माला तथा अबीर लगबैत मेडल तथा ट्रॉफी सहित कदर पत्र सँ सम्मान केने छलथि। जनकपुर में माघ 2 गते से मिथिलांचल T10 cricket प्रतियोगिता के आयोजना कयल जायत। रोबाइल यूथ क्लब जनकपुर के आयोजना में होवला खेल में 32 टा टीम के सहभागिता रहत बताओल गेल अछि। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज आ अपडेट जनकपुर मीडिया पार्टनर रहल मिथिलांचल T10 cricket प्रतियोगिता 10 ओवर में खेलाओल जायत, जाहिमे एकटा टीम से 11 टा खिलाड़ी सहभागी रहत, 2 खिलाड़ी अतिरिक्त के रूप में राखब पात बताओल गेल अछि। खेल के 6 ओवर से 9 ओवर के बीच में सुपर ओवर के रूप में 1 ओवर बैट्समैन के रोजाई अनुरूप 1 ओवर मात्र खेलल जायत, जेकर रन 2 बढ़ेतैक आयोजक जनौने अछि। खेल जनकपुर के कवर्ड हॉल के मैदान में हैत। टीम दर्ता के समय पुस 28 गते धरि तय कयल गेल अछि। उप समिति सहमति के लिए विषय सब के अनुमोदन करऽ के लेल बैसल संवैधानिक समिति के बैसार निष्कर्ष विहीन संपन्न भेल अछि। आई सिंहदरबार स्थित समिति के कार्यालय में बैसल बैसार सँ दल के शीर्ष नेता सबके अनुपस्थिति के कारण बैसार में उप समिति के सहमति के अनुमोदन के विषय में विमर्श बन नहीं सकल बताओल गेल अछि। उप समिति सहमति जुटौने विषय के अनुमोदन कर के सहमति कर के बाकी विषय सब में सेहो सहमति कर के काम में दलक नेता सब ओते गंभीर नहीं देखल गेल समिति के सभापति लीलाम्बर आचार्य जानकारी देलनि अछि। नेपाल प्रेस यूनियन धनुषा के साधारण सभा आगामी माघ 7 गते करऽ के निर्णय भेल अछि। यूनियन धनुषा के अध्यक्ष प्रवीण कुमार शाह के अध्यक्षता में बैसल बैसार सँ विभिन्न 6 निर्णय सब कयल गेल अछि। यूनियन धनुषा स्वर्गीय पत्रकार उमा सिंह के स्मृति दिवस के अवसर में पुस 27 गते जनकपुर के जनक चौक में दीप प्रज्वलन करैत श्रद्धांजलि सभा के आयोजना करऽ के सेहो निर्णय केलक अछि। त प्रेस यूनियन धनुषा शाखा द्वारा प्रदान कयल जाय वाला उत्कृष्ट युवा पत्रकारिता पुरस्कार विकास कुमार शाह के प्रदान करऽ के सेहो निर्णय केलक अछि। तहिना स्वर्गीय नवल किशोर शाह उत्कृष्ट समाचार लेखन पत्रकारिता पुरस्कार से हिमांशु चौधरी के आ स्वर्गीय रविन्द्र शाह संघर्षशील पत्रकारिता पुरस्कार अजय कुमार शाह के देव के सेहो आजुक बैसार सँ निर्णय भेल बताओल गेल अछि। दुनू पुरस्कारक राशि 21-21 रहल अछि। त यूनियन के रिक्त रहल धनुषा कोषाध्यक्ष में सदस्य दिनेश शाह के राखऽ के निर्णय भेल धनुषा के सचिव शैलेन्द्र झा द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। अर्थमन्त्री वर्तमान पुन अनन्त विवाद समाधान भ चुकल विषय में बखेड़ा क नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले शान्ति प्रक्रिया के ओझराहट में राखऽ चाहने आरोप लगौलनि अछि। आई कंचनपुर सदरमुकाम महेंद्रनगर में आयोजित पत्रकार सम्मेलन में अर्थमन्त्री पुन उप समिति के बैसार में सम्मति भ चुकल विषय के संवैधानिक समिति में आबि क कांग्रेस एमाले लटकाबऽ चाहला के बाद शान्ति प्रक्रिया के काज अबेर भ रहल बतौलनि अछि। सेना समायोजन के काम आगू बढ़ितो एखन समायोजन के तह निर्धारण के विषय में किछु सहमति होबऽ नहि सकला सँ गतिरोध देखल गेल चर्च करैत ओ तत्काल ओहि के सेहो समाधान कयल जायत प्रश्न केलनि अछि। ये माओवादी के स्थायी समिति सदस्य समेत रहल पुन शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक लेल अपन पार्टी पूर्ण रूपेण प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि अछि। ओ पार्टी भीतर शान्ति प्रक्रिया के पूरा करऽ के संदर्भ में कोनो मत भिन्नता नहि रहल सेहो प्रश्न केलनि अछि। ओ पार्टी भीतर पछिलका समय में देखल गेल मत भिन्नता के समाधान कऽ कऽ आगू बढ़ल जायत सेहो बतौलनि अछि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री लोकेन्द्र विष्ट मगर मकवानपुर के दामन क्षेत्र में पर्यटन विकासक लेल स्थानीय सबके सेहो सहभागिता हेबाक चाही बतौलनि अछि। मकवानपुर के पर्यटकीय क्षेत्र दामन सीम भन्ज्याङ में आइ नयाँ बनऽ लागल व्यू टावर आ पर्वतीय कृत्रिम ताल के शिलान्यास करैत पर्यटन मंत्री विष्ट दामन पालुङ के पर्यटकीय गंतव्य के रूप में देश भरि चिन्हाबऽ के लेल गुरु योजना निर्माण कऽ कऽ पर्यटन विकास के काम सब स्थानीय तवर से संचालन करऽ पड़त बतौने छथि। ए माओवादी के सचिव सीपी गजुरेल जारी केन्द्रीय समिति के बैसार में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अल्पमत में रखने दावा केलनि अछि। पार्टी लाइन विपरीत आत्मसमर्पणवादी ढंग से आगू बढ़ला से केन्द्रीय समिति में मतदान हैत त संस्थापन पक्षीय सदस्य सब अध्यक्ष विरोध में मतदान करत सेहो गजुरेल दावा केलनि अछि। नुवाकोट के बट्टार में आई क्रांतिकारी पत्रकार संघ आयोजना केने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में सचिव गजुरेल वर्तमान सरकार रहिते रहल त पार्टी के अस्तित्व समाप्त भ जेतैक, ताहि के लेल अपन समूह नया सरकार के पक्ष में रहल प्रश्न केलनि अछि। संचारकर्मी सबके एक जिज्ञासा के क्रम में सचिव गजुरेल अपन समूह के शांति विरोधी बनाबऽ के षड्यंत्र भ रहल बतबैत अपन समूह जन विद्रोह करब कहितो हथियार लऽ कऽ जंगल नहि घुरत प्रश्न केलनि अछि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के काल्हिए सब जारी बैसार निष्कर्ष विहीन। पत्रकार महासंघ धौनसा पुष 27 गते स्वर्गीय पत्रकार उमा सिंह के तेसर पुण्यतिथि बृहत रूप में मनाओत। विभिन्न खेल में जीत वाला खिलाड़ी सबके जनकपुर में माओवादी केलक सम्मान। जनकपुर में माघ 4 गते कुशवाहा विद्यार्थी समाज के वार्षिक उत्सव हैत। आ कांग्रेस एमाले शांति प्रक्रिया को ओझराहट में राखत चाहने अर्थ मंत्री के आरोप। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। पुनः जानकी समाचार के संग उपस्थित रहब ताधरि के लेल समाचार कक्ष के सम्पूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। पल पल के खबर घर बैसल सुनू जानकी मनमा के कपल बात ऐसा सुनू जानकी मनमा के कपल बात ऐसा सुनू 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 मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।